कऽ देलखिन। हँ हेलो, हँ आ रहल छी, रस्ते पर छी। 99 सौ बहु 2.5 लाख। बाप जिंदगी तऽ एते कहियो नहि देखने छली। नहीं कोई देख लेते। ये रसीली, ये कत छी? हमरा फिट नहीं लग रहा। कथी है? कथी भेल? आय आय, जब ढवा दिया के औकात नहीं छल त कर्जा के ले ले भीख मंगी। ए चुप, कोनो मंगनिया लेने छी कि अहाँ ब्याज पर देने छियै? आय आय आय, त ब्याजे पर देने छी त एक महीना कह के एक साल रखबे ढवा? चुपचाप हमरा ढवा लाओ। ये अहाँ के मुंह पर त हम ताला मारब, एक मिनट रुकू। ताला मारू। अच्छा, अभी हमरा हाथ में दऽ दू। सौ तीन सबके बाइन बुझे छै ने गांव घर के। लो। ढौ कते अहाँके 5000 छलै, 1000 ब्याज भेल, तैयो हम अहाँके 7000 देली आ ई 200 रुपया लेलहुँ। अहाँ कचरी खा लेब, हमरा लग बेसी भेमियाउ नहि। ये एकटा बात कहू तऽ, अहाँके बेसी मार्केट जायके शौक रहैया नहि तऽ सोना के भाव केना है पहिने से कहू। आइ अहाँ सोना बनबै? ये एकटा कान में के सोचलियै उ रामलीला वाला नहि रही से, आ एकटा हार, एकटा टीका, एकटा नथिया, एकटा नथ। आइ आइ, ई 2 रुपया के चीज सो तऽ शाम से खी में बजै छी उ बनबऽ लागे अहाँके तऽ ई पूरा टुटली मरैया बिका जायत। हे हे, हमरा लग तऽ शान सखी नहीं देखो। अभी तऽ हम अहाँ के कीने के क्षमता रखने छी। कते दाम हब अहाँ के, बाजू। नहीं, हमरा नहीं बिकाय के है। सोना है 1,80,000 के, चानी 2000 के, जाऊ बना लेब। ये अहीं चल तऽ किनका हमरा पसंद कऽ देब। हम? हाँ। हम अपन भाड़ा के तीर के नहीं जाइ छी दोसर के काम हे में। हे, भाड़ा हम देब, दूगो समोसा हम खायब आ साँझ में यहाँ के 50 रुपया सेहो हम दऽ देब अहाँ के बौआ सबके सनेस लावला। होते ये काल खुना खाना उना खा के आ 10 बजे के बाद हम तैयारी रहब। कनिका सवेरे चलब, ओनी हम अहाँ के मांस भात खिया देब। नहीं, हमर बेटा बेटी स्कूल जाइ ही ना। हाँ तऽ मांस भात खिया देबै। जाय के निमान छल हमरा ला शान सखी देखेतै। रसीली अपने बहुते पैसा वाली भऽ गेलै, घमंडी। ये लालबंदी वाली एने आवता। कथी? ये यहाँ घर में पंखा नहीं है बा? हाय, भीतरी में। ये एकटा बात कहू तऽ, अहाँ जे ओहि दिन बरसाइत में छली उ नुआ पेनने बनारसी वाला घैला के छाप वाला, कते में देने छल? ए उ घैला के छाप वाला? हाँ। 12,500 के रहलै। 12,000? चल तऽ हमरा एकटा किनवा दे। आ यहाँ अपन भैया के बियाह में जे सियने छली उ वाला लहंगा, उ कते के छल? 15,000 के। आउ एक दिना यहाँ बहुते दिन भ गेल, दसाई में खोंच भरने छलियै से नुआ? उ 8000 के। चल तऽ हमरा उ नुआ सब किनवा देब किनका। आ ये अहाँ एते साड़ी लई कथी करबै? कथी यहाँ सबके मन में कथी अब? रसीली सब दिन कटोरे लऽ के भीख मांगते हैं। धनिक भ गेली हम, धनिक। ये उ नहीं रहे बात, एकटा फूलल फूलल, कथी नाम है के? छोला भटोरा। हाँ, उहे खिया देब। नहीं, हम उ नहीं खाबे, हमरा गैस बन जाई है। तो उ जे रही है भैया एते कथी दुन्नी कहै है? मोमो है उ। हाँ चल, उहे खिया देब, टेंशन नहीं लो। खिया देबै? हाँ, एक प्लेट नहीं, एक प्लेट खिया देब, एक प्लेट अपन घर वाला लागी लया। चल। हे, हम आई नहीं जाए, हमरा घर के काम बहुते है। काल चली छी ना? काल 8 बजे तू ठक्के टाइम पर रेडी रही है, बुझला? नीक साड़ी पहन लिहा किनका, हमरा जरे जाय में नहीं पैसा वाला जरे फैसिलिटी कम हो। गे दिया गे, हमरो से बेकार आदमी हमरा कहीं नीक साड़ी पहने लगी बक। सर, कोन उपाय करू? अपना जनते बड़ चौतराइ करै छियै, लेकिन नसीबे न साथ दै है। कोनो न कोनो काम करै छी, घाटा लागिए जाइ है। भगवान जे है से हमरे सब पर जे है से एते बड़का अत्याचार करी है। दुनियामे एते सबके कि उन्नति प्रगति दै है, आ की पाप हम सब कऽ लेने छी जे हमरे घर परिवार पर भिड़ल छै? हे भगवान, कोनो पूजा पाठ न दै छियो। साले साले जे घर देवता के पूजा होइ छै तऽ चढ़ौना देबे करै छियो, तैयो तू सब खिसियायल छ। आब कोन बिजनेस करू, नहि करू, समझ बाबू। हाँ। बाबा दाना। कैला? काफी सठि गेलै। गे बेटी, 2 दिन पर जे एते कापी सठबै छी तऽ मानि ले 1 रुपया तऽ हेबे नहि करे। हम तोरा कतऽ से दियौ कापी किने लागी? ढौआ कह तऽ, कते मजबूरी है। नहि बुझै छी बापके आ महतारीके मजबूरी। ओ बाबू, सर सब एते हुमके दे कि कापी चट्टे चट्टे सट जाए। आ हाँ सर, एगो आरो बात कहलको हा जे ई महीना के फीस जमा कर देवला। ए, अब तू टेंशन में औरो टेंशन दे। एक तऽ ऊपरी से छलू तोरा ई कॉपी वाला टेंशन, आब दे दे मास्टरो साहब वाला टेंशन। तो कहलको ह तो कह देलियो। तऽ ओकरा कहिए कि हमरा बाबू लग ढौआ न है से 2-4 महीना के बाद देत पैसा। देखै छी मतारी कते दुख कटी छौ, हम कते दुख कटी छी, कोनो काम धंधा करै छी तऽ घाटा लागि जाइ है। तऽ कथी कहै छै कहता, अपना जनते चतुराइए करै छै, ओहिमे लागि जाइ है घाटा। तऽ आब ओहिमे हमरा कथी कहै छै, जे कहलको ह सर से हम कह देलियो, अपन तू फोन करके कह दियो। अच्छा कोनो बात नहीं, जो तू जो हम कह देबे। कापी किन के आनि दिहा? आनि देबो जो न, खाली चीरे फाड़ करे छै आ कापिए के तू निपटा लै छै। पढ़ते तऽ बुझते लिखै छी, खाली देखै छी कॉपी में चीरे फाड़ रहै छौ। सनका नहीं तर टेंशन पर औरो टेंशन दैया। कतऽ से दियौ पैसा? ये नाक में ई सिंपल निक लगी ना? दिखाओ तो। वाह, वो तो ढुआ हेबे करे, बना लेबे एकटा। हाँ लो 500 रुपया लऽ लू, अहाँके हम कहने छल नहीं देब 50 रुपया तो लऽ लू। ये दूसारो दऽ दू ना हे, हम अपना बेटी के कीन देबै। ए, काल्हि खांसी मांस के पार्टी साँझ में तऽ कैला दू। ये कहाँ देखो फटला। ए, हमरा ला ओ काते में रहो। 500 रुपया और दे दू ना। लो लो लो, गरीब सबके हम ओहने दुआ में दऽ दै छी। हे काल्हि भेटै छी आब खसी के मांस खाइ बेर ने। हाँ ए यहाँ के बेटी हबा ने ओकरो लऽ लेब हम। ये आब तऽ अहाँके सब चीज किनाइयो देली, अहाँ पेनो लेली, जाउ आब भरि गाम छमकाय। पार्टी करबी ना? पार्टी काल्हि उ नहीं रहे है, लड़का यार पीत रहे बियर से के पार्टी चलते बियर के। लू, हम जाइ छी। हाँ आइब, यहाँ अपन घर वाला के साथ में लऽ लेब। होतै। बाय गाइज बाय। या हे उ वाला नहीं रहे है, उ सिगरेट सेहो पीबै हुक्का वाला। ओहो जा देखी एकटा चीज तऽ हम बिसरि गेली, सैंडल कहली कनी हील वाला कीन के आनि दिअ तऽ आनू नहि सकलखिन। ओहो नी नी नी। ओहो भाभी बड़ा चमकैले छियै, की बात? तऽ यहाँ के केना लगे, यहाँ सब दिन जे हमरा कहै छलियै कि ओहि खेत में पता नहीं खरू नहीं खरू, तऽ याद देखलियै बाबू गड्डी। कहली भाभी बहुते ढौआ हब, की हाथ लाग गेल? अरे भाभी ई असली हब कि नकली हब ई सब? ए नकली पेनहते यहाँ के घर के माय सब, हम नहीं नकली पेनहै छी, सोना पेनहै छी सोना। आइ नहीं ई सोना ई सोना ई सोना ना, ई कान के हमरा चांदी के पसंद पड़ला आ नाक में बनेब। ये अहाँ बड़ कहै छली भौजी हमरा पाठी में दै छी, लू खा ले। कहली भौजी, लू ये। कहली कथी हाथ लगले जे ना कहलिय? ए यहाँ हमरा सब पूछे वाला के छी से कथी हाथ लगले, मार थप्पड़ से मुंह उल्टा दे। हमरा लग गरीब आदमी सबके बजे के औकात नहीं है। चलो तो चलो। दिमागे ना काम करी कि करू हम नहीं करू, समझे में नहीं अबैया। एको के बिजनेस व्यापार हमरा नहीं जचले, हम अपना जनते होशियारिए करै छियै। अहूँ के भाई से तो हम कते बेरी पैसा लऽ के एलियै, अब कोन मुँह से पैसा मंगी से कहू तऽ? अरे रे बा, हम मैया भन भनाइ छियै, ई तऽ सुतले सुतले हँसी है। ये सुनू ना, ये ये भैया हम टेंशन में छै, दांत दबाबै छै। रुक तोरा हम अभिये नींद छोड़बै छियौ। कान में का हार दिमागे कत चल गेलै ओ बाबा, हम लुटि गेली हमर मंगलसूत्र, उ दू फाड़ वाला मंगलसूत्र कत चल गेलै ओ बाबा। ये ये गाय मंगलसूत्र। अच्छा बेवकूफ नहीं तक गई, हम झाड़ा झपटा फिर के चलि एली कतऽ से कतऽ, देखी तऽ भोर भऽ गेलै, रौदा के तऽ उठि गेलै आ तू जे है से सुतले छै आ हँसै छै मुस्काइ छै। आई आई भोर भऽ गेलै। भोर तऽ भऽ गेलै तऽ एहि के मतलब हम सपना देखी चली आओ। सपना कथी के ये, कथी के सपना देखी चली यहाँ? ये सपना देखलियै हम कि हमरा एते मोट के गड्डी के ढौआ मिललै या, हम ओहि के पूरा गाना सब चमकैली या पूरा उड़ाबै छी ढौआ से। जोगे जेहने तोहर सोच है उ सपनो में ओहने लबै छै। का दुनी ढौआ के गति देख ले अब उड़ाबै छै, ले ना उड़ा ना, सपने सपने रह गेलौ। ये उ जे पूरा भज दिए त हम बड़ खुश रही। तही दुआरे त पूरा नहीं भेलौ। चल उठ, सपना देखे आलतू फालतू सपना, अपना मजबूरी पर सपना नहीं देखते कि हमर जेना घर दुनिया चलत, आ ई का दुनिया सपना देखैया सनका बता हम होगी नहीं तर जकरा न रहे छै कुछ एहने बड़का बड़का सपना देखी छै, तब न तोरे सन सन मौगी के सपना सपने रह जाय छै। एगो सर सफाई वाला है या एगो उहे पोषण कुपोषण। करू मजा लगे। पहले ई पहले कंटिन्यू काम करू ना 10 दिन लगातार। के अरे चाय फिर के कहलक हमरा काल्हि? हम कहली हमरा छुट्टी नहीं चाहिए, काम करू कथी चैनल में तब हम नहीं। तबे काम करते सब फायदा कुछ के नहीं रहते, होने नहीं जोनी के कुछ। नहीं, काजल के लागी चाहे छुट्टी। बाबू, हम नहीं चाहिए, हम नहीं सर छुट्टी उट्टी। काल रही कम नहीं तो कौन है काजल? गेदिया गे दीदी, अहाँ के छुट्टी चाहिए तो सर से ना छुट्टी मांग सके छी। ना, अभी छुट्टी ना होती। और ऊ कहते पूजा देखी ना दीदी, काना के नाम पहुंचा रहल छियै। छुट्टिए करब तब काम छोड़ के तब छुट्टी करू। कहला त एकरा महीना भाट भटेनी। हाँ हाँ, हमरा कह कहनी त यहाँ हमरो कहला। तब रात में फेरो मांस आनि देलियै। हमरा कहलक जे आहे आ फेरो भोर में महेशरा मांस आनि देलकै। ई त हम नहीं ओकर लेलियै। माउस हम सब लेबो नहीं कर। काचे मांस छलै हमरा भी, चढ़ौना पे के मांस रहै के। नहीं, घरे लागी त ओकर मन जाय एकरा सबके दऽ देब ओहिमे से निकालि कऽ ले लेती। तऽ ई लऽ कऽ एलै। हम कहलियै हम नहीं लेबै, ई बनबऽ वाला भीड़ हम नहीं करै छी, राति मुसीबत रहे भऽ गेल। कैला? आज बेसी माछ आ एक पुआ माछ एक नहीं के बनी। पुआ वही दुआरे लेलियै। ना, एक पुआ माछ नहीं बनिया बनबऽ में लोग मने नहीं लोग। नहीं बनी है दीदी से। आधा किलो जियाने भऽ जाइ छै तऽ कोन फायदा? हम सब तीन हाँ भाई सबके हम सब तीन साँझ सब कमल पोषण सर यो पूजा करू ना। बोल। आधा किलो जियाने भऽ जाइ तब तो। हम सब 2-3 साँझ खाएब। सही बात। तऽ तोरा फ्रिज है ना ओकरा ला। छलरी कथी सोच के लेने रहे? सर, हम नहीं खाई छी।